विश्व स्वास्थ्य संगठन WHO भारत में प्रस्तुत होउतबा 3टी कप सिरप को नहीं वैश्विक चेतावनी जारी करिछि। WHO मुताबक एसबु सिरप रे डाइथुलाइन ग्लाइकोल नामक विषाक्त तत्व मिलिछि, जहाँ शिशुक भीषण थंडा, ज्वर और मृत्यु घटना रे सामना को आसिछि। WHO 2025 अक्टोबर 8 तारिख रे भारतर औषधि मानक नियामक संगठन ठारू प्राप्त रिपोर्ट आधार रे एभली अलर्ट जारी करिछि। भारत में प्रस्तुत होउतबा 3टी कप सिरप उपरे WHO चेतावनी जारी करिछि। एसबु सिरप सबस्टैंडर्ड भाव में प्रमाणित होइछि, अर्थात 3टी कप सिरप गुणवत्ता मानकरे उत्तीर्ण होई पारि नाही। खाली एतिकी नुहे, एई कप सिरप बना जाउथवा कंपनी अधीन रे प्रस्तुत होउतबा अन्य औषध गुड़िकर मानक परीक्षा कराइबाकू निर्देश दियाजिबा सह बजार को जाइतिबा संपृक्त कंपनीर कप सिरप गुड़िकू नष्ट कराजिबाकू निर्देश रहिछि।